देखै छी केकर देल छुई गेल गे आ हे रे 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 ए लठैत सब ए ए शांत रह ए रे रे ए गा रा रा बदे रे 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 लड़ाई करी छै नहीं नहीं ई सार देखी तो मार दो के मार दो के छोड़ो रे सार के देख रहा देख रहा ए छोड़ा सार ए ए देबै सब सुनै नहि छी तोरा देखली कि ने मारलक कि ने यो मुखिया जी ई सार दुनू प्राणी मातल है कत कते संकल छै एकर मौगी कते संकल छै तोहर मौगी खा देखा चुप ई चुप। नहीं संकल ए भेलै की से पहिने चुप ने शांत रह ए मुखिया जी धीरे से बाज ले धीरे से बज हम कुछ नहीं भेलै हम दुनू प्राणी अपना फाट में बांस कटे छी ई झूठ गलत बाजै छी अपन भाग में निकालै छी चुप ए ना बराबरी काका बाज ले ये ए बाजू ना हां हम कच्चा पत्थर देखियो काका अहीं तऽ फाटि के गेली के हाँ। अथी बांस आ देखियो केकर फाटियो हां ठीक छै हम तऽ फाट के गेल छी तू ही फाट के गेल छ ना आ देखो कि केकरा फाट पे ई कटी छी हम आ, तऽ देखै आ ई छी। दुनू प्राणी मातल है दुआ पराली तू दुआ पराली देखो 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 हे करी छै काका ए ए शांत रह शांत रह अहाँ ए बड़ा करू चुप ना रह देखियो ना आई काका देखैती ओ ओकरा बा देखियो काकरा में छोड़बै ना हम बल्कि एगो गोर हमर जेले में रहती से मंजूर नहीं सार के खून कर देबै रात गोड़े ए रा रा फटू शांत रह मौगी के गप सुन के लड़ा ई झगड़ा जे भेलो एकटा बांस खातिर ना हां एकटा बांस काटिए लेलकै तऽ तोहूँ एकटा बांस काटि लेते हाँ। हैं आइ से खातिर- कहियो ना आ सुन ना बाजा दे ना पहिने हमरा बाँस एकटा तहूँ काटि लेते आ ओ बाँसके कते दाम हे 200 हे बहुत हेतै तऽ 250 सएह ने हाँ। तऽ ओहिसँ बेसी हेतै तऽ आ सुनथिन ताहि काका खातिर का ई हमरा में कटल की कैला चुप चुप बुझै छियै हम चुप सब ना बात। आब कते बजबै सब बात बुझै छियै हम तू दुनू गोटा दोसर घरसँ आयल छह आइ भैयारी छुटैवला छै आ एकटा ई बाँस खातिर कपर फोड़ा फोड़ी करै छी कहै छी जेले चलि जायब तऽ खर्चे करबै 10 लाख खर्चे हेतै। खर्चे हेतै तऽ की हेतै, फरिया के चुप। लेबै। ए। कते बाजै छै। ओहिसँ की हेतै? खर्चा तोरा करऽ पड़तऽ। जकरा भीड़ पड़तै से बुझतै। तोरा आरके की बुझा गेलह? तोरा आरके खून करा देबह। बाँस काटि लेलकै एकटा तऽ बाँस कोन बड़का बात छै? बाप पुरखाके रोपल बाँस छियै। एकटा काटिए लेलकै तऽ कोन जुलुम भए गेलै? तहूँ एकटा काटि लेतह आ कहि देतहक जे आइ दिनसँ एहन काज नहि करियह, हमर बाँस नहि काटियह, भए गेलै बात खतम। आ ताहि खातिर ई कपर फोड़ा फोड़ी खोना खूनी उठबै छह। तोरा दुनू गोटाके दुनू दियादनी जे छह मिल कऽ रहना चाही। उठा उठा पटकला दुनू प्राणी हमरा दुनू प्राणी के। ई आ ई दुनू तते सतबरती छोड़ि देलकै। अखनो नहि चुप होए गाय। भेलै आब चुप ने। ले एकटा बात कह तऽ, तू दुनू भाय छी ने सहोदर? हाँ। एहि कनियाके बात पर जे खूना खूनी उठबै छी ई की हेतै एहिसँ? कहावत छै जे घर फूटे तऽ गमार लूटे। हैं आ तोरा आरके बात नहि बुझै छी। जहिना कनिया सब छौ दुनूटा जे फुसिए बात लए बड़काके आबिके कान फूकि दै छौ, ओकरा ओ ओकर कनिया कान फूकै छै आ एहिपर खूना खूनी करै छी। हैं आ जब कुछो भए जतियौ दुनू भायमे ककरो तब की हेतियै? हैं कनिया सब एतबो नहि बुझै छै जे दुनू भायमे जे कोइ खूना खूनी भए जतियै, जान चलि जतियै तऽ विधवा के हेतियै? गाम परके लोग। आँय ई ककरा बिहरऽ पड़तियै? तोरो दुनू टा कहि दै छै कनिया सबके कोनो बात होइ छै तऽ जेनाकि हमही आबिके एहिठाम फैसला केने रहियै तऽ हमरा ने कहना चाही जे हमर बाँस काटि लेलकै तऽ एना मारि करैके कोन काज रहै? हम ने सबके तऽ बुझाबितियै जे किया बाँस काटली। आँय आ तोरा आरके जे ई लगा देलहक खूनी, ई खूने करैवला भाँज छै ने। आब दुनू भाय छियै, भाय भाय भैयारी भैंसी सिंह आ जखन जनमल तखन भी कहावत छै। आ तोरा आरके ई खून करेबह। सहोदर जे दुनू भाय छियै ई कहियो छुटैवला छै? कुछो भए जेतै तऽ ए बाँस काटली ने तऽ बाँस लए जो, एहिमे गलती तोरे छौ। हे रे सुनि ले, एकटा बाँस काटलको ने तहूँ एकटा बाँस लए लिअ, बुझि गेलही? ओहि वास्ते लड़ाइ मारि नहि कर। फाटल तऽ हमरे छियौ, हम सब चीज देखने छियै। आही ले तोरा आरके कपड़ फोड़ा फोड़ी करै छै। आइ दिनसँ एहन काज नहि होना चाही। आ एहन काज जो आइ दिनसँ करबही तऽ हम नहि छोड़बौ दुनूके। बहुत खराब बात छियै। जा जो, हम तऽ कतऽ निकलल रहियै कोनो दोसर काजमे आ ई सुनलियै दौड़ कऽ गेलै पहिले जे ओतऽ खून भए रहल छै, हमरा आबय पड़ल एतऽ दौड़ कऽ। जा जा, जा जो। चलो। जा जा, नीकसँ रहियऽ दुनू दियादनी। उठाओ बांस उठाओ।